जय गुरुदेव आ मित्र सब, अहाँ सभक स्वागत अछि श्री नारायण मंत्र साधना केंद्र में। आजुक ई वीडियो ओहि लोक सब लेल अछि जे अपन बीमारी सँ हारि चुकल छथि, जिनका घर में दवाई राशन जकाँ अबैत अछि आ जिनका उम्मीदक दीप आब बुझि रहल छनि। आजू हम अहाँ केँ माँ भगवतीक ओ मृत संजीवनी मंत्र दै जा रहल छी, जे कालक मुँह सँ सेहो इंसान केँ खींचि आनबाक शक्ति रखैत अछि। मुदा याद राखब, ई महासाधना अछि, एकरा खेल बुझबाक गलती कतहु नहि करब। आगू बढ़बा सँ पहिने एकटा जरूरी बात गौर सँ सुनि लिअ। साधनाक मार्ग में नियम आ संयम के होनाइ बहुत आवश्यक अछि। ई साधना करबाक काल जँ अहाँ सँ कोनो चूक होइत अछि या अहाँ केँ कोनो तरहक नफा नुकसान होइत अछि तऽ ओहि लेल ई चैनल या हम व्यक्तिगत रूप सँ जिम्मेदार नहि रहब। साधना अहाँक अछि, विश्वास अहाँक अछि आ एकर परिणामक पूरा जिम्मेदारी सेहो अहाँ के होयत। तैं एकरा पूरे होशो हवास आ सावधानीक संग करब। एकटा बात और, बिना गुरुक कोनो गति नहि होइत छै। गुरुए ओ ढाल छथि जे साधकक रक्षा करैत छथि। बिना गुरुक मार्गदर्शनक एहि साधना मे उतरब अन्हार मे तीर चलेबा जकाँ अछि। आब नोट करू एहि साधना लेल सामग्री: माता भगवतीक एकटा सुन्दर चित्र, शुद्ध घीक दीप, लाल फूल, अक्षत, लाल रंगक आसन आ वस्त्र, आ सब सं खास सिद्ध चैतन्य रुद्राक्षक माला। बाजारक साधारण माला सँ मंत्र कहियो जाग्रत नहि होइत छै। जँ अहाँ केँ शुद्ध, चैतन्य आ अभिमंत्रित सामग्री चाही तऽ कतौ भटकेबाक जरूरत नहि अछि। अहाँ हमरा कमेंट करू, संस्थान अहाँ केँ सिद्ध सामग्री भिजवाओत जाहि सँ अहाँक साधना निष्फल नहि हो। कोनो शुक्रवार सँ एकरा शुरू करू। पहिने गणेश जीक पूजन, फेर अपन गुरुदेवक पूजन आज्ञा मांगू। ओकर बाद माँ भगवतीक एहि मंत्रक जप शुरू करू, ओं नमो भगवती मृत संजीवनी अमुक शांति कुरु कुरु स्वाहा। जँ दोसर लेल रहल छी तऽ अमुक के जगह ओकर नाम लिअ आ अपन लेल अमुक शब्द हटा दियौ। संकल्प ओतबे माला जपब जतबे पहिल दिन तय कएने छलहुँ। विश्वास अछि तँ सब किछु अछि, नहि तँ किछु नहि। अपन आचरण शुद्ध राखू आ माँक शक्ति पर पूरा भरोसा राखू। जो अहाँ केँ सामग्री चाही या कोनो शंका अछि,